पार्टी बदलै छै, देशक राजनीतिक बदलैत अछि आ कहबै तऽ अपन विचार आदमी के कखनो नहि बदलै छै। नमस्कार, टुडे टॉक में अपने सम्पूर्ण गोटे के स्वागत करै छी। आइ हमसब बातचीत करब जे हमरा सबके अतिथि रहल अछि जे समन्वय समिति के सदस्य अखन छथिन जसपा नेपाल के आ हुनकर योगदान कहबै तऽ विद्यार्थी कालसँ ओ राजनीतिक में सक्रिय छथिन। पंचायती काल में 6-7 साल जेल सेहो जे कटने व्यक्ति छथिन। मधेश के मसीहा और मधेश आंदोलन में हुनकर विशेष योगदान छनि। नेपाली कांग्रेस के परित्याग क कऽ मधेश के नेता सँ चिनाय वाला अखन हमरा सबके बीच में छथि लाल किशोर शाहजी, जे जनकपुर धाम उप महानगरपालिका के पूर्व मेयर सेहो छलखिन हेँ। हुनका संगे हमसब आइ बातचीत करब अखन के देश के राजनीतिक अवस्था, मधेश दल के जे अखन अवस्था की अछि, अखन लोसपा और जसपा मर्ज सेहो भऽ चुकल अछि। आब तऽ ओना कहबै तऽ मधेश दल के अखन देखल जाय अगर एक अवस्था से तऽ ओ सबसँ अखन भारी पार्टी अखन देखऽ में लागि रहल छै। लेकिन अखन जाहि प्रकार से जे प्रतिनिधि सभा के जे चुनाव भेलै ओहि समय से फेर एकटा क्रेज कही आदमी के जे ओ हटि साफे चुकल अछि, कियाक तऽ एकटा स्थान नहि लाबऽ के कारण से बहुत देखऽ के दृष्टिकोण जे छै से मधेशवादी नेता प्रति के आदमी सबके विचारधारा कहबै तऽ ओ बदलि गेल अखन के अवस्था में देखल गेल छै। हमसब बातचीत अखन करब जे जनकपुर उप महानगरपालिका के कोन रूपेण में अखन कोन चश्मा लगा कऽ कहबै तऽ ओ देख रहल छथिन जनकपुर उप महानगरपालिका के वर्तमान जे स्थानीय सरकार छथिन हुनका। तऽ पहिले कार्यक्रम में हुनका स्वागत करी तब विशेष बातचीत करब। अपने के स्वागत छै। धन्यवाद चांदनी जी और नमस्कार सब गोटे में। अखन जे अपने जनकपुर धाम उप महानगरपालिका के जे वर्तमान स्थानीय सरकार छथिन हुनका अखन अपने कोन रूपेण में देख रहल छी, कोन रूपेण से जे छै से आकलन कऽ रहल छी? बड़ा बढ़िया प्रसंग उठायल गेलियै। स्थानीय सरकार तऽ अपना सबके कहल जाय तऽ एक प्रकार से शुरू से ही निष्क्रिय देखल गेली। कोन दिशामे जा रहल छी, कोन दिशामे काज भऽ रहल छी, कहीं किछु एकटा जे छै से रोड मैप बात बुझबे नहि आयल। अखन तऽ आब अहाँके लगभग लगभग 4 वर्ष बीत गेली, 5म वर्षमे प्रवेश कऽ गेल छी, 4.25 वर्ष 4.5 वर्ष बीत गेली लगभग। हमरा सबके समयके कार्यकाल जे छै से इएह रहै। एते कार्यकालमे चूँकि ओहि समयमे जे छै से हमरा सबके 8 महीना पूर्व जे छै से छोड़ऽ पड़ल रहै, 6 महीना पहिले निर्वाचन कऽ देने गेल रहै। तऽ जे उपलब्धि छै से ओहि समयके छै। अखन तऽ हमरा बुझने ई इमेजिन अपने सबके करऽके छै, मीडियाके करऽके चाही, लेकिन हम बुझै छी जे ई मृत अवस्थामे छै, कहीं कोनो मतलब जे छै से शून्यता और यथास्थितिमे भी राक्षस शक्ति सेहो नहि, ओ पसाके दिशमे जे छै धकला रहल छै। ई बहुत ही चिंता के विषय जनकपुर धामवासी के लेल और समग्र में जनकपुर धाम उप महानगरपालिका के समृद्धि और विकास के लेल जे छै से एकटा पैघ जे छै से चुनौती सब जे छै से देखल जा रहल छै। अहाँ के कार्यकाल में और ई कार्यकाल में की अंतर देख रहल छी अपने? अंतर छै जे ओहि समय क्रियाशीलता रहै, जतेक परिवर्तन भेलै 74 से पहिने। चांदनी जी अपने जखन पासा जायल जेतै तऽ 74 से पहिने न रास्ता रहै, रास्ता बहुत सांगरो रहै। कहै जे जानकी मंदिर जनक मंदिर से अस्पताल अगर प्रेग्नेंट लेडी अगर जैथिन तऽ रिक्शे पर मतलब जे छै से डिलीवरी भऽ जेतै, ताहि तरहक बात सब लोक कहै। सड़क पर चलऽ के अवस्था नहि रहै, लोकके साइकिल मोटरसाइकिल से कीचड़ जे छै देह पर पड़तै, दुकान में लोग बैसी तऽ नाक बंद कऽ के बैसी, खुला नाला रहै, जाम रहै, नाला में गंदगी रहै, मच्छर के प्रकोप जे छै से विभिन्न किस्म के कीड़ा सबके प्रकोप रहै और धूला के प्रकोप ततबे रहै, ट्रैफिक जाम ततबे होइ ने। हल्का ही बरसात हुई तो हरेक जगह थपथपी हो जाए। बैसाख जेठ के समय में पानि सब जे छै से भानु चौक पर, मिसरिया में, मुरली चौक एरिया में, डिफरेंट एरिया सब, सिटी एरिया के बात कहै छी, ग्रामीण एरिया के तऽ अवस्थे नाजुक रहे। हमरा सब हमसब तऽ बाइक से जइए अपना घर में 74 से पहिने तऽ पैदल जइए तैयो, आ बाइक ओकरो से जइए तैयो बाहर में जे छै से पैर हाथ धो कऽ तखन जे छै से भीतर अहाँके प्रवेश करिए। तऽ ई तऽ एकटा आमूल परिवर्तन, संरचनागत परिवर्तन अहाँके कयल गेलै। युद्ध स्तर पर काज भेलै 2 वर्ष कोरोना आबि गेलै। कोरोना के बावजूदो जे छै से 90% से कम कहियो कोनो साल जे आंतरिक बजट अपन एहिठाम के छै से बजट भी 90% से कम कहियो कम खर्च नहि भेलै, 90% से ऊपर खर्च भेलै विकट से विकट परिस्थिति में भी। और हमसब बाहर से पैसा लाबि के लगभग लगभग 500 करोड़ के काज हमसब केलियै। तात्कालीन समय में जे IEDP प्रोजेक्ट रहे ओहि प्रोजेक्ट में अपने के बहुत कम पैसा रहे, है ने, लेकिन ओकरा जे छै हमसब जे छै से चूँकि सड़क विस्तार के क्रम में जे छै से और अंडरग्राउंड ड्रेनेज आउटलेट सब जे देल गेलै तो भेलै जे जहाँ जहाँ ई अंडरग्राउंड ड्रेनेज के जे आउटलेट जेतै ओ सब जगह यदि नहि बन सकतै तऽ सब डिस्टर्ब भऽ जेतै। तऽ ओकरा जे छै से हमसब प्रयास केलियै और लगभग लगभग जे शहरी विकास मंत्रालय, विभिन्न डिफरेंट खाने पानी मंत्रालय, पूर्वाधार मंत्रालय, एम्हर स्थानीय मंत्रालय, सब जगह से हमसब जे छै करैत लगभग लगभग अपन नगरपालिका के बजट से छुट्टे 500 करोड़ के खर्च हमसब करब सफल भेलियै। और दोसर की भेलै जे अपने के खाने पानी के 300 करोड़ के प्रोजेक्ट ले ली, तो ओहि समय में कहल जाय जे एमाले के कांग्रेस के जे छै से वक्र दृष्टि के कारण से जे हमसब ओ सक्सेस नहि कर सकली, तऽ बहुत बड़का प्रोजेक्ट एहिठाम गंगा सागर में और 29टा पोखरि में हमरा सबके रहै। गंगा सागर में अक्षरधाम के कॉन्सेप्ट रहै जकर सारा DPR और सब चीज भऽ गेलै, लेकिन भेल टेंडर के ओकरा रोकि देल गेलै। तऽ ई छलै अपने के अंतर तऽ कथी कहल जाय। ओकरा बाद तऽ अपने के जे 74 से पहिने अखन जब पैडल रिक्शा चली, आदमी के छाती जे से इंजन रही, हमसब हम अहाँ तऽ भोगने छी चीज, लेकिन अखन आब अहाँके मतलब पैडल रिक्शा कतौ नजर नहि पड़त। ई रिक्शा अखन 15 से 20 हजार कहै छी जे अहाँके ई रिक्शा भऽ एकटा रोजगार अहाँके सृजना भेलै, है ने। और एहिठाम सृजना नहि भेल, जनकपुर के कनेक्टिविटी भेला से और हरेक एरिया के कनेक्टिविटी हमसब केलियै। जेना अहाँके हुलाकी सड़क के इम्हर कदम चौक से जाइ छै तऽ कदम चौक से उम्हर के हमसब ओकरा जोड़लियै, कपिलेश्वर भोइल महुआ के कनेक्टिविटी देलियै, एम्हर पुल चौक एरिया के हमसब जे छै से जोड़लियै, सीता चौक वाला हमसब जे छै से रूट क्लियर कऽ कऽ उम्हर एम्हर जे छै से अपने के शिवपुर जे मिर्च एरिया से मोनास्टिक वाला रास्ता जे जाइ छै धमसा वाला शिवपुर वाला में हमसब ओसब ओकरा जोड़लियै, कुर्था के रोड जोड़ल गेलियै, उम्हर ब्रह्मपुरा के रोड के जोड़लियै। ब्रह्मपुरा चौक में पार करऽ के स्थिति नहि रहै, एहिठाम अहाँके कुर्था रोड में जाके स्थिति नहि रहै, पूरा पानि जमि जाइ, नदी जकाँ पानि चलै, ई सब कनेक्टिविटी अहाँके मतलब जे छै कऽ देल गेलै जे हमर कमिटमेंट रहै। लेकिन बहुत काम तऽ हमसब एहन केलियै जे कमिटमेंट नहि केने रही। जेनाकि अपने संगे जनता बहुते रास अपेक्षित रहे, लेकिन अपेक्षा भेला के बावजूद भी हुनका सबके ओतेक नहि भऽ सकलै। लेकिन ई जे एशियाली विकास बैंक से जे अपने के ई परियोजना में जे ई रोड बनलै, जनकपुर के रिंग रोड कही, जे ई बनला के बाद में जनता एकटा बड़ा उत्साहित भेलखिन। अखन सामाजिक संजाल पर सेहो कंपेयर अपने के रहै छै करैत अखन के सरकार में और वर्तमान के सरकार के अवस्था में। लेकिन एकटा चीज की देखल गेल छै, मुदा तऽ ओ तऽ रोड तऽ बनि चुकल छै, लेकिन ओहि के अवस्था अखन जखन जे पानि जे पड़ै छै, पानि पड़ला के बाद में ई जनकपुर भऽ जाइ छै अपने के नदी के श्रेय जकाँ, पूरे हरेक ठाम में अपने के जलमग्न भऽ जाइ छै, घर सब में पानि अपने के चलि जाइ छै। त्रुटि कहाँ भेलै? आ तऽ मेंटेनेंस के कमी भेलै कि अपने में ओ बनाबऽ में त्रुटि भेल छै? ओहि समय में इंजीनियर ओ सब ओतेक नीक से नहि बनाबऽ सकलै। एकरा एना बुझऽ के छै, ओकर DPR पहिने भेल रहै, ओहिमे हमसब बहुत सुधार केलियै। प्रोजेक्ट अपने की बुझऽ पड़लै जे समाप्त भऽ गेल रहै। सबसे पहिले तऽ ई बुझऽ पड़लै जे एशियन डेवलपमेंट बैंक के प्रोजेक्ट ई छै, ADB जे कहै छी ने, ओ बैंक महाजन छै। जेना हमसब जे छै वाणिज्य बैंक से कर्जा लै छियै, तऽ ओ जे कर्जा लै छै व्यापारी, तऽ ओ व्यापार करै छै आ ओकरा जे नुकसान होइ छै, जनकपुर धाम उपमहानगरपालिके के मार्फत में। हम दोसरा कहलहुँ जे प्रोजेक्ट ओ IEDP प्रोजेक्ट रहै, एकीकृत शहरी विकास परियोजना। अखन जे छै से अपने के एला एला प्रोजेक्ट कहि के आयल छै RUDP, है ने, किन के अंदर छै, मतलब अर्बन रेसिडेंशियल रेसिडेंट, मतलब जे शहरी क्षेत्र के बसोबास के हिसाब से ओकरा कहल जाय, नहि हुनका सब नाम के मात्र फर्क छै। एकर एग्रीमेंट अखन हम केने रहियै 1000 करोड़ के, ओहि समय के प्रोजेक्ट रहे 88 करोड़ के। ओ प्रोजेक्ट अपने के जे जे जतेक खुदरा काम रहे से सब अपने के सब बहुत खर्च कऽ चुकल रहे अनर्गल। अब की रही ओकरा ओ जाने, लेकिन हमसब हिसाब प्रोजेक्ट रही बंद भऽ गेल, ओकरा हम ओपन करेलियै, बहुत मेहनत करऽ पड़लै ओहिमे। 9टा पालिका में एक प्रोजेक्ट रही, तऽ ओ जब स्टेयरिंग कमिटी के बैठक भेली ओहिमे एकरा बतायल गेली जे अहाँके बंद कऽ देल गेल है, 8टा के रहे, तऽ 8 जखन जब यूनाइट भऽ के सब मेयर सब अहाँके कहलखिन जे जनकपुरके चालू करब तखने हमसभ अथी करब, तखन मतलब अहाँके भेल, किया तऽ एहिठाम ओहि समयमे बहुत विवाद रही भेल, बहुत बातके लेल बहुत ओतेक चर्चा करैके बात नहि छै। तऽ ओकरा कहुना चालू हमसभ करेलियै। तऽ एकीकृत शहरी विकास परियोजना हमरा सबके एना बुझऽ पड़लै कि बैंक महाजन भेलै, ओहिमे की रहै छै 15% नगरपालिका के अपन लगानी, 5% शहरी विकास के लगानी और 80% ऋण कर्जा, मतलब हमर महाजन भेल है ने, तऽ ओकर इंटरेस्ट ओकरा कुछ नहि देल गेल रहै। तऽ 6.5 करोड़ ओकर हिसाब कऽ के एशियन डेवलपमेंट बैंक जे क्लोज कऽ देने रहै, तऽ ओकरा 6 करोड़ 4.5 करोड़ हिसाब रहै। उसमे लाल बाबू पंडित रहथिन, ओना अहाँके एम एल से जीतल रहथिन ओ, लेकिन हमरा सबके अप्रोच केलिए पंचायत कालमे ओ अखिल रहथिन, हमसब भी संग रहियै, हमरा सबसँ बहुत सीनियर रहथिन, कॉपरेट केलखिन, प्रशंसा करक चाही। तऽ ओ जे छै से मैनेज केलखिन, ओ जिम्मा लेलखिन जे हम जे छै से करबै। तऽ ओहि तात्कालीन समयमे हमसब कहुना एकरा सुचारू केलिए, सुचारू केलिए आओर ओकरा जे बहुत मुश्किल से कम समय देलकै, 9 महीना के टाइम बहुत मुश्किल से देलकै। हमसब ओकरा कहलियै जे 9 महीना के टाइम दिअ, फिर ओहिठाम भेलै एकटा अंडरस्टैंडिंग जे अहाँके तिनका तिनका बढ़ा देत तऽ बढ़ा देत, अहाँ कऽ लेब तऽ ओ काम भेटै। लेकिन ओकरा सबके रहै जे काम तऽ अहाँके जे काम 7-8 वर्ष से नहि भऽ सकलै से काम आब अहाँ केना करबै। लेकिन हम कहलियै जे हमरा दिअ ने, किया तऽ जनताके दोष तऽ नहि छै, जनता हमरा निर्वाचित भऽ के पठेलक तऽ जनताके दोष तऽ नहि छै। आओर ओ अहाँके स्वीकृति भेलै, तकर बाद हमसब एहिठाम एलियै। आम लोकके जे छै से उद्योगी व्यवसायी सारा मतलब जे छै से एहिठामके आम नागरिक आओर सब पक्षके मतलब जे छै सहयोग रहलै आओर काम भेलै। तऽ ओकरा जे छै से अहाँके मैनेज करऽ पड़ै छै। अंडरग्राउंड ड्रेनेज कतहु रहै, हमरा सबके एहिठाम के इंजीनियर सबके जे जे 6-7टा इंजीनियर मात्रे रही एहिठाम, ओवरसियर इंजीनियर एकटा इंजीनियर रही अहाँके, लेकिन बाकी सब ओवरसियर रही। लेकिन जे मैन पावर रही तकरे हमसब ट्रेनिंग देबऽ पठेलियै जे अंडरग्राउंड ड्रेनेज के मतलब हमर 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 एकटा अभियान हम की चलेलियै, खुला नाला मुक्त अभियान जे छै से जनकपुर धाम उप महानगरपालिका है ने, जनकपुर धाम उप महानगरपालिका में कहीं भी खुला नाला नहीं हो। तो अखन अहाँ वार्ड वार्ड में जायल जेतै, गाँव गाँव में जायल जेतै, ग्रामीण वार्ड सब में भी जायल जेतै, तऽ अंडरग्राउंड नाला अहाँके ओहि समय बने। अखनो वएह प्राविधिक सब जे छै सब धीरे धीरे लोग एडजस्ट कऽ गेलै, ओहिमे बना रहल छै। तऽ एना एहि प्रकार से ओ सब काज जे छै से अपनेके भेलै। ओकरा मेंटेनेंस चाही, जेना एहिठाम मानि लिअ जाउ जे पेड़ लगलै, रोड बनलै, रोडके बाद अपनेके फुटपाथ बनलै, फुटपाथ पर इंटरलॉक वगैरह सब लगलै, तकरा बाद जे छै पेड़ लगलै, अपनेके टेलीफोनके तार लगलै। एहिठाम अपनेके एरियामे अंडरग्राउंड करायल गेल छै, हमसब प्लान केने रहियै एहिठाम से लेके मुरली चौक तक अपनेके अंडरग्राउंड दूर संचारके से कयल गेल छै। इलेक्ट्रिसिटी के भी हमसब जे छै डी पी आर एकटा केने रहियै है ने, ओकर ओकर बजटो आयल रहै। तकर बाद ओकरा सबसँ 9 मीटर के पोल रहै, ओकरा 11 मीटर के पोल हमसब केलियै जे सिटी में मतलब कहीं टकराय नहीं, फिर बोथ साइड दुनू साइड अपने के चलि गेली, एहि लेल जे क्रॉसिंग नहीं हो है ने। तऽ ओ चलि गेली। अखन मानि लिअ जे गाछ लगलै तऽ गाछ के लेल 2टा वाटर टैंक हमसब मंगा के रखलियै, पूर्वाधार चाही ने एकरा मेंटेनेंस करऽ के लेल। अहाँके रोड बनलै एसफाल्ट पीच छै, महंगा पीच बनल छै, आइ 7-8 वर्ष भऽ गेलै, एकर क्वालिटी देखल जाय कतेक मेंटेन छै है ने, जबकि अहाँके मेंटेनेंस नहि भऽ रहल छै। तकरा बावजूद जे छै से तऽ ओ ब्रूमर रहै, जे ब्रूमर अहाँके धूला लेतै, ओ 10 किलो के ईंटा पत्थर अखनो ओकरा चालू कयल जाय तऽ ओ जे छै से सुरुकि लै छै, ओकरा अहाँ सड़क पर नहि निकालै छियै, बड बैठा के राखि देलियै, अहाँ पानि नहि पटबै छियै, पेड़ के अहाँके जतबा भी कटै छी, अहाँके 2-4टा 5टा अहाँके जे छै से माली, जेना हम अहाँ केश दाढ़ी केश बनबै छियै सैलून में जाके बनबै छियै जे ढंग से मिला के कटतै, तहिना गाछ के जे छै से काटऽ वाला होइ छै, अलग से और कैंची होइ छै, ओ सामान्य चीज है। लेकिन अखन एते एते मेहनत से लागल पेड़ सब मतलब अपने के कहना जे पानि जे छै सब सुन जाउ। तऽ अब की जे आउटलेट के जहाँ जहाँ अपने के छै ओकरा तऽ पहिने से अहाँके करऽ पड़त। दोसर बात जे छै से ड्रेनेज, दूटा ड्रेनेज छै, एकटा ड्रेनेज होइ छै जे अपने के मेन ड्रेनेज छै, एकटा होइ छै जे अपने फुटपाथ और रोड के नीचा में जे छै से ट्रिक ड्रेन होइ छै। तऽ ओ ट्रिक ड्रेन के हरेक ट्रिक ड्रेन में देखल जेतै जे रोड के पानि जेतै, घर के ऊपर के पानि जे एतै, एना छानी के पानि जे एतै घर सिटी में तऽ कतऽ से निकलतै? तऽ ओ भीतर भीतर तऽ घर सबके पानि जाइ छै, तऽ घर से कनेक्टिविटी छै ओकर। तऽ ओ जे ट्रिक ड्रेन जे छै ताहिमे सब जगह जाली देखल राखल राखल छै, तऽ ओ जाली सबके अपने के हटा हटा के ओकरा सफा करऽ पड़ै छै टाइम टाइम पर, किया तऽ धूला बैठै छै, प्लास्टिक जाइ छै, ई सब जाइ छै, ओकरा सब रोकऽ के रहै, अवेयर करऽ के रहै लोकके ई सामान नहि फेकू। लेकिन अहाँके 4.5 वर्ष में केलियै की? अहाँ आइ जे डुबान भऽ रहल छै, चिंता के विषय छै। असक्षम मतलब कि मेयर के कारण से अखन जे मेयर ध्यान नहि देबऽ के कारण से मेंटेनेंस नहि होबऽ के कारण से जे अवस्था मतलब अपने के अखन जनता दुख भोगि रहल छै। अहाँके ओ नहि, ओकरा अहाँ मेंटेन नहि करऽ सकलियै। हमर शरीर छै तऽ अपने के 24 घंटा के रूटीन कि नहि एकरा, जे अपने रातिमे जखन विश्राम करऽ जाइ छियै तऽ सुबहमे जखन उठै छियै तखन जे छै से नित्य क्रियाक्रम कऽ के तकरा बाद दोसर कोनो काममे जाइ छी ने। तऽ हरेक चीजके रूटीन छै ने। अहाँ स्नान किया करै छी, अहाँ अहाँ बाथरूम किया जाइ छी, अहाँ मतलब भोजन किया ग्रहण करै छी, है ने? तऽ ई सब चीजके अपन अपन रूटीन छै ने। तहिना मतलब जे छै से एकरो कोनो चीजके जे छै से ओकर मेंटेनेंस अपने नहि करबै आओर समय पर बरसात आबऽ से पहिने अखाड़ एली मानि लिअ एकरा जे छै से फागुन चैतमे से एकरा मेंटेनेंस कऽ लेबऽ के छै। ओहिमे हमसब अपनेके लगा देने रहियै जे ओ अलग से एकटा जे रोड के अपने शहर शहरी सड़क सबमे देखल जेतै जे ओ रोड के लेल अलग रहै छै काम करऽ वाला, जकर काम रहै छै ठीक ड्रेन के बगल मे माटि जमै छै, दुनू साइड के जे पानि एलै धूला एलै तऽ साइड मे जाके बैठैत रहै छै। तऽ ओकरा अहाँके रेगुलर ओहि समयमे हमसब करेने रहियै जे 10टा लेबर रहैत रहै, जकरा अहाँके ओ बजट ओकरा अलगे छुटिया देल गेल, 5-7 लाख अहाँके अलग छुटिया देल गेल। आ ओ लेबरके काम कुछो नहि रहल, केवल ई रहल जे सुबह से ओ जे छै से माटिके कटैत गेल आ ओ बकेटमे रखलक, ओकरा जे छै जाके फेकलक। आ ब्रूमर जे रहै अपनेके, ओ ब्रूमर एते बढ़िआँ ब्रूमर, ओकरा इटलीके ब्रूमर लाबऽके बात हमसब केने रहियै, लेकिन बहुत झंझट रहै तऽ भेलै जे तत्काल एकटा आ महगा भी पड़ै, पैसाके दिक्कत रहै। राजेंद्र महतो जी तैयार रहथिन सांसद तऽ 1 करोड़ ओ देलखिन आ एम्हर अपन पैसा नगरपालिकाके लगा कऽ ओ लेल गेलै। ओ ब्रूमर अहाँके जे छै से अपनेके दिनमे 500 लेबर जते काज करतै तते काज ओ असगरे करतै, है ने? लेकिन अहाँ ओकरा बैठा के राखि देलियै, ओहि समयमे ओकरा निकालल जाय तऽ की होइ छै जे धूला जे होइ छै एसफाल्टमे, बिटवीन के काम जे होइ छै से प्लेन होइ छै, चिकना होइ छै, आ एसफाल्ट जे छै से खुदरा होइ छै। ओ एसफाल्ट जे छै से अपनेके पचबै छै कि ताकत ओहिमे स्ट्रेंथ बेसी होइ छै आओर ठंडा होइ छै, कोल्ड होइ छै। बिटवीन बहुत गरम होइ छै, बहुत हीट होइ छै, जेना ढलान अहाँके होइ छै। तऽ ओहि हिसाबसँ ओ हमसब जे छै से ई काज केलियै। इंटरलॉक होइ छै जे रिचार्जेबल हमसब ओहि समयमे नहि उपलब्ध भेलै, लेकिन जहाँ जहाँ भेलै हमसब देलियै जे वाटर रिचार्ज, मतलब बरसातके पानि जे एलै तऽ 1/3 पानि ओ जे छै से बढ़िआँ अगर रिचार्जेबल छी तऽ जे छै से अपनेके 40% पानि ओ ग्रहण करतै। तऽ सिटीके पानि भी चाही ताकि सूखा जे होइ छै से नहि होइ। तऽ ई सब चीज अहाँके करऽके रहै, तब अहाँ मतलब ओकरा बैठाके राखि देलियै जे साधन छै से पानि टंकीके बैठाके राखि देलियै। गाछके अहाँ मेंटेनेंस नहि करै छी, काटि दै छी। देखियौ जेना आदमीके अहाँके गर्दन कटै छै, हलाल करै छै, तेना जे छै से गाछ सबके हलाल। अखन अखनो 2 दिन पहिने केलकियै हम रोकि के, हमरा किछु लोग रोकि के एहिठाम कहलथि वरिष्ठ नागरिक सब जे छथि जे देखियौ जे गाछ रहै छै, हमसब निकलै छलहुँ रुकलहुँ, छाहरि देलक, ऑक्सीजनो दै छै, सुन्दरो लगै छै देखऽमे, आ केना काटि दै छै कनि कहितियै आब तऽ हमसब केकरा कहियै। तऽ हमरा खुशी होइए एहि बातके, जेना अपनहु कहलियै तऽ खुशी होइए जे जिम्मेवार बुझै छी तैं बजाके कहि रहल छी। ताहि लेल कोनो नागरिको हमरा सबके कहियै तऽ खुशी होइए जे बुझै छथिन जे ई जिम्मेवार छथिन, हिनका जे एकटा चीज आ प्रश्न अपने के ऊपर सेहो छै एहिठाम के जे जनता छथिन हुनका सबके, जे जाहि प्रकार अपने जहिया जनकपुर धाम उपमहानगरपालिका के मेयर छलियै तऽ ओहि समयमे एकटा चीज अपने जाइ छलियै जखन बरसात होइ अथवा अन्य दिन हफ्तामे अपने नाला सब साफ करै छलियै, झाड़ू लऽ कऽ जाइ छलियै, ओहिके लऽ कऽ बहुत आदमी पॉजिटिव भेलै, ओहिके लऽ कऽ बहुत आदमी नेगेटिव सेहो भेलै, टीका टिप्पणी सामाजिक सञ्जालमे सेहो भेलै। लेकिन ओ चीज अपन दायित्व विहीन अपने सब जखन जे दायित्व निर्वाह करै छी जखन पद पर रहलाके बाद, ओ तऽ आनो दिन भऽ सकै छै। तऽ फेर एहिठाम अपनेके आकांक्षी तऽ अखनो अपने हेबै जे हम प्रतिनिधि सभा में लड़ी अथवा प्रदेश में लड़ी, चाहे प्रदेश सभा में अथवा या स्थानीय सरकार में, सब गोटा आकांक्षी रहे छै नेतृत्व करे वाला व्यक्ति। तऽ आब किया अखनो अपने जा सकै छै ने? नहि जब सामने वाला अगर वास्तव में अखन अखन जे वर्तमान स्थानीय सरकार छथिन ओ अगर नहि बुझि रहल छथिन तऽ अहाँ बुझाबऽ के प्रयास करियौ ने, झकझकाबऽ के प्रयास करियौ ने। ई बहुत बढ़िया जिज्ञासा राखल गेल, अपने के बहुत बहुत धन्यवाद एहि बात के लेल। हमरा सबके देखल जाय जे एहन भोगऽ पड़ल अछि जे फोटो राखि कऽ जे छै से ओहिमे ई मेयर नहि मिस्टर कहि के भी सम्बोधन हमरा अहाँके सार्वजनिक सञ्जाल सबमे जे छै से सोशल मीडिया सबमे से कयल गेली। ताहि समयमे काज होइए अहाँके, मतलब जे छै से जानकी मन्दिर तर ठाढ़ होइ हमसब तऽ मच्छर के एना खोता लागि जाइ। अखन देखियौ ओहि समयमे हमसब ट्रीटमेंट जे छै से कऽ के केना मतलब देल जाय तऽ अपन रिसर्च करियै, किया तऽ ओकर स्पेसिफिक कोनो मेडिसिन नहि होइ छै। तऽ अंडरग्राउंड ड्रेनेज ओकरा भेलासँ तऽ बहुत बंद भेलै, लेकिन खुला नाला सब जे छै, खुला जे खुला अथी जे अपना सबके डबरा सब जे पोखरि सब जे छै, ओहि कारण से भी मच्छर अहाँके बढ़ै छै, ओकर ब्रीडिंग होइ छै, है ने? तऽ अखन देखियौ जे आब अहाँके ओकरा कोनो उपाय नहि कयल जाइ छै। तऽ की छै जे आब अपने कहल गेलै ने जे सफाइके अब हमसब जतेक सम्भव होइ छै अवेयर युवा सबके, जेना अहाँके अखन अहाँके एकटा सरोज मल्लिक नामके लड़का छै, लगायत टीम छै जे मल्लिक मतलब ओ डोम होइ छै, कुछ 11 नंबर के लड़का सब छै, कुछ 3 नंबर के लड़का बाजार एरिया के, कुछ कपिलेश्वर के, जे कुछ खतबे सब छै, नहि बुझलियै, मतलब एहि सब टाइप के लड़का ओ गोद लेने छै अखन तेलहा के, तेलहा मरहा छै ने तेलहा के। अखन जाके साँस भी देखल जेतै जे कतेक, तऽ हमरा जे छै से हुनका सबसँ संवाद होइत रहैए, एक दिन हम गेबो केलियै ओहिठाम। तऽ की जे एहि तरहक लोक अखन जे एकटा अहाँके धनुष सागर के कुछ लड़का छथिन, छथिन सुरेश्वर नाथ, उम्हर 4 नंबर मे चुनाव लड़ल छलखिन ओ लड़का, लेकिन ओ सब अहाँके कऽ रहल छी। तऽ की जे हमसब एहन सोसाइटी के अवेयर करऽ के काम अथवा केना हमसब जे छै सहभागी भऽ के करऽ सकी से करै छी। अखने अपने के फकीरा जी के बीच में छलियै, हमरो सबके पार्टी के नेता सब छलखिन ने एहिमे, पूर्वाधार मंत्री, यातायात मंत्री, तऽ हमसब ओहिसँ मोटिवेट केलियै जे अहाँ सब सिटी कनि देखियौ ने केना भाई कुछ जगह के। तऽ ई सब अहाँके अखन जे धनुषागर गंगा सागर जे हेरिटेज वॉक जे बनलै तकरा क्लियर कयल गेलै। अखन अहाँके ओहिठाम देखल जाय जे लड़का सब छी ओ संतोष जी सब छथिन डीहवार के, ओहिठाम के समाज भी जे अहाँके अपने से काज करै छी, सेल्फ हाइज सब बनल छी, तऽ हम गेल रहियै तऽ ओ सब कहै जे कोनो रिस्पॉन्स नहि लैयै। तऽ की जे उप महानगरपालिका किया छै, बुझि गेलियै, उप महानगरपालिका के काज की है, सिटी आ ब्यूटी दूगो चीज जे छै से एकदम एक दोसर के परस्पर सम्बन्ध छै दुनू शब्द के। सिटी के मतलब ब्यूटी, यदि ब्यूटी नहि छै तऽ सिटी नहि छै। अहाँ खाली व्यवसाय बढ़ा देबै आ खाली उद्योग धंधा बढ़ा देबै आ पूरे अहाँके मतलब जे छै से प्रदूषित रहत, है ने, वातावरण ठीक नहि रहतै, रास्ता नहि रहतै, तऽ कोनो अर्थ नहि छै ओकर। सिटी के वैल्यू तखने होइ छै जब ओ ब्यूटी होइ छै। और सिटी के बनाबऽ के लेल एकटा व्यक्ति संकल्पित होऽ के चाही। हमरा सब जे इतिहास बुझने छी महानगर के विकास के, तऽ न्यूयॉर्क के विकास ओहिठाम के एकटा मेयर 200 वर्ष पहिने जे अहाँके ओ मेयर स्वयं अहाँके ओ अपने लाइक के ओ टनल बनेने छी। अखनो ओ टनल अहाँके जे लगभग 300 मीटर के टनल छै, सिटी एरिया के एहि न्यूयॉर्क के एहि पार से ओहि पार के जोड़ी छै। ओकरा अंडर में 7टा अहाँके महानगर छै, न्यू जर्सी, न्यू क्वींस, ई सब मिला के हम गेल रही ओहिठाम, है ने। और ओहिठाम जे छै से हमसब मिथिला कल्चर के जे छै से मिथिला फेस्टिवल से कहलियै 19 नवंबर के सन 19 से अहाँके ओहिठाम अखन के जो सभा मुखरी ओहि समय में अखन के जे मेयर छै ओ आके लागू केलकै, हम भेंट कयल रही। हरेक साल मिथिला फेस्टिवल ओहिठाम न्यूयॉर्क में मनायल जाइ छै। हम एहिठाम कथी करै छी, स्थानीय गान रही एहिठाम अहाँ समाप्त कऽ देलियै, जय जय जनकपुर धाम हरेक दिन जे छै से ओहिठाम नगरपालिका में जखन कर्मचारी सब पहुँचे, जनप्रतिनिधि जे भी रहल, है ने, तऽ ओहिठाम जे छै 1 मिनट 6 सेकेंड के मात्रे जे छै से ओ प्रे छै, प्रार्थना छै, स्थानीय गान ओकरा बुझिए ने। तऽ असेंबली लागल, असेंबली लागल, ओहिमे मतलब जे छै कनि इंटरेक्शन भेल, कोनो प्रॉब्लम हेतै आ बस 5 मिनट के भीतर सब अपना अपना चेयर पर शुरू जाके बैठ गेल। वहाँ बंद कर देली। केसरिया नगर एकरा देल गेलै, जे केसरिया एक बड़ा अभियान भी भेलै, जनता स्वीकार केलकै, जतेक लोग नया नया अपन अपन आगा के भाग तऽ सबके बनलै, तऽ सब गोटे जे छै से केसरिया रंग से रंगेलखिन। न उप महानगरपालिका भी मतलब जे छै से केसरिया रंग से रंग। केवल कहबे नहि केलकै, नरे नहि देलकै, रंग भी उपलब्ध अहाँके करेलकै जे अग्रभाग के लेल। नक्शा जे बनाबऽ के हमसब एकटा डिजाइन देलियै, हमरे घर देखल जेतै एहिठाम, एहिठाम सीता शरण वाला बनेने छथिन, कएगो घर बनलै ओहि डिजाइन बनाबऽ के प्रयास केने छी, पुरना बाजार में अहाँके केने छी। तऽ ओ ओकरा ओहिमे हमसब छूट देने रही 50%, जे जे नक्शा के दस्तूर जे होइ छै ताहिमे 50% ओ जे डिजाइन के आधार पर अहाँ जे नक्शा पास करब आ अभिलेखीकरण करा देली जे सब गोटे अपन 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 अभी जकर नक्शा पास है सेहो और नहीं है सेहो अभिलेखीकरण करा के नया डिजाइन के नक्शा के अहाँ लिए। तऽ सिटी के मतलब ई जे अहाँ हेलीकॉप्टर से लोग देखे आबे जनकपुर धाम उपमहानगर, अहाँके संगे कथी है, अहाँके संगे किछु नहि है, लेकिन अहाँ सोचू तऽ बहुत किछु है जे सीता जी के नगरी है। जखन ई मान्यता अहाँ रखै छियै तऽ सीता जी के जखन जाय लए कहलखिन तऽ कथी देलखिन, कोन चीज से जे देलखिन जे एहिठाम अनाज के कमी नहि हेतै, तऽ बासमती चावल के एहिठाम के सुगंध, अमधुर के सुगंध, आम के सुगंध, दुनिया में एहन सुगंध कतौ नहि छै। ओ कथी के प्रभाव छै, ओ सीता जी के आंचल से छोड़ल जे प्रभाव छै से ओ माटि के धरती में छै। जी, जेना अपने के समय में जानकी मंदिर जे के लेल सेहो बहुत परियोजना सब, चाहे अथवा कही जनकपुर धाम महानगरपालिका के विभिन्न परियोजना सब अपने मतलब लायल छलै, ओ परियोजना में अखन वर्तमान सरकार कते मतलब काज केलखिन है। आ ओना देखबै तऽ जानकी मंदिर फोहर व्यवस्थापन के लऽ कऽ बारम्बार अपने के कार्यकाल में आवाज उठल छलै, एकटा जानकी मंदिर एकटा धार्मिक, पर्यटक अथवा सांस्कृतिक विश्व प्रसिद्ध मंदिर के रूप में ई विकसित छै, लेकिन ओ कतौ ने कतौ जाकऽ आइ ई फोहर के कारण से ओ चीज पर बारम्बार प्रश्न उठि रहल छै। तऽ अखन केहन मतलब छै जे अपने के परियोजना के कतेक प्राथमिकता देने छै? अपने बहुत बढ़िया अपने एते नोटिस में राखल गेल छै। हम जनकपुर टुडे के अपने के माध्यम से धन्यवाद देबऽ चाहै छी कि टीवी टुडे के। अपने जे कहल गेलियै जे ई तऽ की भेलै जे अपने के जतेक भी काज सबके ओहिठाम वर्ल्ड हेरिटेज के प्रक्रिया हमसब ओहिठाम शुरू केलियै। वर्ल्ड हेरिटेज के प्रक्रिया एकटा महतो नाम महतो रहै, कोनो समथिंग संस्था रहै ओकर, ओकरो सब जाकऽ हमसब मीटिंग केलियै। किछु विगत में भी जे किछु काम भेल रहै तऽ काम खाली भेल रहै। हमसब जखन जड़ि में गेलियै ने, जब यूनेस्को के कंट्री डायरेक्टर के ऑफिस सानेपा में है, तऽ ओहिमे राम बाबू जी, राम बाबू ढकाल, नवल यादव, अखनो सब हुनके सबके हमरा सबके रेगुलर संवाद है। अपने कॉलेज में जे अपने जीवाड़ी, हम अखनो जीवाड़ी, लेकिन हम सार्वजनिक रूप से खाली फेसबुक में नहीं चलबै छी। फेसबुक में केला से भऽ जेतै तऽ जनकपुर के संपत्ति भऽ जेतै ने। अखनो संवाद हमरा हुनका सबके रहिए और हम ही एक्टिवेट करेलियै। फाइल अहाँके एहिठाम नहि भेटलै तऽ अहाँके संजोग से एकटा लड़का जे अहाँके जकरा निकालि देल गेलै एहिठाम से टूरिज्म देखैत रहै, उहे अहाँके पेन ड्राइव से कतौ से उपलब्ध करा कऽ फिर सारा चीज कम्प्लीट कऽ के अहाँके हार्ड कॉपी तैयार कऽ के देलकै। तऽ ओहि समय जे काज भेलै सएह काज के अखन 3 बरस से ओ सब राम बाबू ढकाल और नवल यादव छलखिन लागल, 2 बेर 3 बेर एहिठाम एलखिन, हुनका सबके बात सुनऽ के लेल तैयार नहि भेलखिन। ओहि समय तऽ कंट्री डायरेक्टर जे छै से यूनेस्को के रिचार्ड मैनहर्ट अहाँके नाम के व्यक्ति रही, ओ एतेक प्रभावित रही अहाँके, और ओ हमरा कमिटमेंट केने रहै जे नेपाल में 80 के बाद एकोटा नहि भेल छै, जम्मा 4टा भेल छै और 5म जे हेतै से हम जनकपुर के देवी, जबकि पता नहीं रही जे बाहर बाहर दोसर दोसर ठाम के तिलोत्तमा और कहाँ कहाँ के छै, लेकिन अहाँ अपना गवर्नमेंट के नीति कार्यक्रम में अहाँ लाउ, प्रवेश कराउ एकरा, हम अहाँके जे छै सपोर्ट करब और यूनेस्को जे 5म देती तऽ जनकपुरे के देती कहि के। तऽ ओकरा ऑफिस में बुक सब देखलियै कतौ जानकी मंदिर अहाँके चर्चा नहीं, जनकपुर धाम के एकटा कतौ कोनो चीज नहीं। तऽ वर्ल्ड हेरिटेज में ओना हमसब जाके मीटिंग बेर बेर 6 बेर 7 बेर हमसब गेल छी। 3 महीना के लेल हुनकर ओहिठाम के एकटा आदमी आयल छै जकरा हमरा सबके रहै कल्चरल हेरिटेज, स्टेशन से लेके जनक चौक तक अहाँके कल्चरल हेरिटेज के रूप में, और वही के संदर्भ में अपने के हेरिटेज वॉक बनायल गेल रहै ओकरा, जे कल्चरल हेरिटेज के हिसाब से, कल्चरल मतलब कथी जे हमरा सबके जे कल्चर है, मिथिला कल्चर, मिथिला कल्चर में फिर डिफरेंट विविधता छै, विविधता में ने मतलब ओकरा जे छै से अनेकता में एकता जे कहै छै है ने, से छै। मानि लिअ हमसब बोलै छी एगो की हालचाल छै, हो बौआ की हो, ए बौआ ए केहन छा, है ने। तऽ ई हमरा सबके भाषा के भी एकेटा भाषा में अनेक विविधता छै। तऽ एहि कल्चरल के मतलब हमरा सबके जे संस्कृति, गाँव देहात पढ़ल लिखल लोग, परिमार्जित परिमार्जन सब कऽ के बाजै वाला लोग, ठेठ भाषा में बुझे वाला लोग है ने, ठाढ़ो भाषा में बजे वाला लोग। आ बाजार में जियो किने के लिए सब्जी, ए ई केना देबै, ई केना एना दियौ ने, ए न होतो लेबो को तो ला न तो जा, तऽ ओ कोनो गलत नहि छै, लेकिन हमरा अहाँके जे छै से ओ संवाद करे के एकटा तऽ ई कल्चरल हेरिटेज के रूप में एकरा हमसब कुछ और करऽ के रहै। एहिमे अहाँके ओकर ओहि हिसाब से डेकोरेटिव लाइट ओकरा बना देबऽ के रहै, हेरिटेज वॉक रहै, तऽ ओकरा लेल 3 महीना बैसल रही, ओकरो होमवर्क भेल छै, ओ डॉक्यूमेंट सब कहाँ छै कहू ने। तऽ ई अहाँके दरहिका सर पोखरि रहै अहाँके, एकरा जे छै से दही पोरायल रहै नरपलका के पीछे में छै, ओकरा हमसब तुरंत केलियै, पहिले श्रमदान केलियै अपने से, आ तब एकटा ओकर बनेलियै पीछे में, नगरपालिका के पीछे में जस्ट जे नगरपालिका के बगल में एते गंदगी रहते है ने, और अहाँके मतलब जे छै 20 लाख में 5 वर्ष के लिए ठेका लागल, ओकरा जे छै मना उना के कोना जे छै हमसब शांत केलियै, आ तकर बाद पूरे गंदगी अहाँके ओकरा ओहि पोखरि में 4.5 करोड़ से बेसी खर्च भऽ गेल छै। लेकिन पोखरि के अवस्था अखन पूरा खरोड़ी अहाँके देखियौ ने, 650 पेड़ लागल रहै ओहिमे, जो काम कंप्लीट करके गेलै, हमसब ओकरा उद्घाटन करऽ कहलियै तऽ 8 महीना पहिले हमरा सबके छोड़ऽ पड़लै, उद्घाटन भऽ जैती आइ ओकरो अवस्था ओहिना रहिती। अखन ई एक बेर अगर समग्र में अखन कहल जाय जे काज अहाँ कऽ के एलियै, ओहि काज के जे तरीका से अखन बहुतो एहन काज अहाँके कपिलेश्वर नाथ पार्क छै, ओकर टेंडर भेल रहै और केवल स्वीकृत करके फॉरवर्ड करऽ के रहै, आगाँ करऽ के रहै। जे साल में हम छोड़लियै 23 साल में ओकर टेंडर जमा 2 करोड़ समथिंग में रहै और 1 करोड़ रुपया छुटियाल गेल रहै, और काम कार्यादेश दे काम आगे बढ़ाबऽ के रहै, आ किया नहि बढ़ाबऽ सकलियै। जो कपिलेश्वर नाथ मंदिर एहिठाम छै, कपिलेश्वर नाथ मंदिर के हमरा सबके जनकपुर के जानकी जी के बदले 4 किला मध्य हमसब एकटा किला मानै छियै, ओ एकटा टूरिज्म के रूप में बन सकै छै। अखन कपिलेश्वर नाथ युवा कमिटी के लड़का सब काफी एक्टिवेट अहाँके भऽ के कऽ रहल छी, ओकरा अध्यक्ष अखन मनोज नाम के लड़का अहाँके ओ छथिन, ओ सब लगभग लगभग 150 200 ओकर मेंबर छै। सब हरेक साल केसरिया रंग के महिला सब साड़ी पहिर के निकलै छथिन, केसरिया रंग के कुर्ता ओ सब जे छै से प्रोवाइड करै छै क्लब में, केसरिया रंग के गमछा प्रोवाइड करै छै। सोसाइटी अखन मतलब हमरा सबके जे है जनकपुर में बहुतो संस्था सब छै जे केसरिया रंग प्रोवाइड करै छै, लेकिन अहाँ केसरिया रंग समाप्त कऽ देलियै। तऽ की जे ई जे भेल ई प्रोजेक्ट आगाँ बढ़ सकै छलै ने। मतलब ई कहल जा सकै छै कि अपने के जते प्रोजेक्ट रहे, जते अपने के जते परियोजना रहे, ओहि चीज सबके ओते मतलब स्थगित कऽ एकटा देलकै। की हेतै चांदनी एक जी, शब्द में, एकटा हाँ। चांदनी जी की कहल जाय ने, व्यक्ति के परियोजना नहीं होइ छै, केओ चीज ई प्लान, समाज के परियोजना, हाँ। प्लान जे छै से हमसब हम अर्थशास्त्र के विद्यार्थी छी, 3 रंग के होइ छै। एकटा होइ छै जे रनिंग प्लान, एकटा शॉर्ट टर्म प्लान, एकटा जे छै से लॉन्ग टर्म प्लान। तऽ तात्काल एकटा चलै छै, जेना अपने कहलियै पानि के निकास, ओ केना हेतै तकरा देखऽ के छै, ओ तऽ इमीडिएट चाही। अपने अब हमसब तऽ एहिठाम जे छै से विपद व्यवस्थापन के भी सारा चीज व्यवस्थापन केने रहियै, और पुरना बिल्डिंग में रहियै तऽ अलग एकटा स्टोरेज बना देने रहियै, तऽ ओहिमे जे छै से विपद व्यवस्थापन के लेल हमसब जे छै से टीमे लेने रहियै, अंडरस्टैंडिंग कऽ के एकटा पूर्व प्रहरी सबके तालीम 3 बेर 4 बेर तालीम व्यक्ति सब छै, 20-22 टा कर्मचारी सब छै, बारूण के ओहि के, नहि बुझलियै? तऽ ई होइ छै। तकर बाद की होइ छै जे अपने के, एकटा भेलै जे शॉर्ट टर्म प्लान जे अपने के 2 वर्ष 3 वर्ष में भऽ जाय वाला, 4 वर्ष में भऽ जाय वाला। हम 5 वर्ष के लिए निर्वाचित भेलियै, देश के मेयर भेली, चाहे नगर के मेयर भेली, चाहे उपमेयर भेली, चाहे की कहै छै प्रधानमंत्री भेलियै, तऽ 5 वर्ष में अहाँ की कर सकै छी 5 वर्ष के भीतर। आ एकटा होइ छै जे लॉन्ग टर्म प्लान, जे 20 वर्ष 25 वर्ष 30 वर्ष 40 वर्ष, तऽ ओकरा की होइ छै जे राज्य के ओकरा गोद लेबऽ पड़ै छै, प्लान राज्य के होइ छै। तऽ राज्य राजकाज पर जे अबै छै जे व्यक्ति, ओकरा कम से कम एहि हमरा सब जनता के भी एतेक समझ हमरा सबके प्रयोग करक चाही जे राजकाज से जुड़ल जे विवेक जकरा में छै ताहि तरहक व्यक्ति के हमसब जगह पर दी। अब अहाँ के एक लाद शब्द में अगर कहल जाय तऽ अखन के जे वर्तमान सरकार छथिन ओ सरकार के एक शब्द में अपने की कह चाहबै, अगर कहऽ पड़तै एक शब्द कथी में? कहबै? विवेकहीन के कथी कहबै? विवेक जकरा रहै छै तकरा ने किछु कहबै। 4.5 वर्ष के अवस्था देख रहल छी, 4.5 वर्ष तऽ बीत गेलै ने, लगभग लगभग 4 वर्ष 3 महीना 4 महीना तऽ बीत गेलै, है ने? एते देर में तऽ हमसब छोड़ि देलियै रहियै ने। और कोरोना आयल, 2 वर्ष में कोरोना नहि अबितियै तऽ ई जे प्रोजेक्ट अपने के कहलियै जे 1000 करोड़ के, ई अखन के जे बेटा देखने होबी अपने जे ओ अहाँके जनकपुर धाम उप महानगरपालिका के वाल पर, मेयर के वाल पर बड़ा गर्व से कहै छै जे एडीबी प्रोजेक्ट के मतलब जे छै से टेंडर केलियै। आ 4.5 वर्ष में एगो टेंडर अहाँके करऽ में 4.5 वर्ष, ओहू में जे 479 करोड़ के प्रोजेक्ट रहे, 1000 करोड़ में 479 के एगो पैकेज रहे, 100 करोड़ रहे लैंडफिल साइट के, 379 करोड़ रहे कनेक्टिविटी, जे परना जे अहाँके डीपीआर भेल रहे, जे 12 वार्ड में मात्र लागू भेलै, 16 वार्ड तक के डीपीआर भेल रहे, ओकरा अहाँके मल्ल ग्रुप रहे। जब ई 1000 करोड़ के जे स्वीकृति भेली ने, तऽ हम ओकरे किनली, हम कहलियै जे ओकरे कीनू, तऽ सब पूरा ओकर स्टीयरिंग कमिटी टीम होइ छै, ओ टीम से निर्णय भऽ के 12 लाख में ओ डीपीआर कीनल गेलै, नहि तऽ फेर डीपीआर करऽ में अहाँके 2 वर्ष लागि जेतै, मेन डीपीआर होइ छै। तऽ ओ कनेक्ट 12 वार्ड बाहर के 4 वार्ड जे पहिलका जे ग्रामीण वार्ड सब जुड़ल रहै, जेना 16 नंबर 14 नंबर 13 नंबर, ई सब पहिलका वार्ड सब जुड़ल छै अहाँके, 15 नंबर है ने, एकरा से कनेक्टिविटी देबऽ के रहै। ई 16 वार्ड के कनेक्टिविटी के बाद अहाँके जे वार्ड से 9 टा वार्ड जे जुड़ल छै ग्रामीण वार्ड, ओकरा में जाके रहै। तऽ ओहिमे की रहै जे 479 करोड़ की रहै, आ देन ओहिमे छोटा छोटा गली सब नहि पकड़ल गेलै, लेल जे मेन कनेक्टिविटी होतै तकर फेर अहाँके बाईपास देबी ने। तऽ फेर ओकरा बाद रहै 500 करोड़ के जे ओ 9 टा वार्ड के अहाँके कनेक्टिविटी लेबऽ के ओहि वार्ड सबसँ, जेना कपिलेश्वर से अहाँके कनपट्टी के लेबऽ के है ने, एना कऽ कऽ, जेना अहाँके एम्हर से मुजलिया से जाइ छी मोनास्टिक से जाइ छी अहाँके 19 नंबर लेबऽ के नया वार्ड भेलै है ने, तऽ ग्रामीण वार्ड सबके एना के लेबऽ कनेक्टिविटी लेबऽ के रहै। तऽ अखन की भेलै अपने के जे ओ 379 करोड़ के झाड़ि के 159 करोड़ पर केना लऽ एलै है ने। तो हम जे बुझलियै बात सब, पहिनू हम की जे करियौ ने जल्दी से। पूर्व सचिव छथिन अहाँके रमेश सिंह जी, कहियो समन्वय करै छी कि नहि करै छी? जेना अपने आओर पूर्व मेयर के एकटा हैसियत सँ एकटा सलाहकार के अखन हिसाब से अपने सेहो मतलब भेलियै, तऽ अखन वर्तमान सरकार के कहियो समन्वय भेल छै अपने दुनू गोटा के बीच में कि नहि? हम की कहलहुँ जे राज्य संचालन के एकटा अलग सोच, एकटा अलग मतलब इसी किस्म के विजन है ने, ओ सीधे अब अखन तक की भऽ गेल छै हमरा अहाँके फैशन पॉलिटिक्स नहि कहै छी जे मतलब इच्छा पूरा कर लिए जे हम मेयर भऽ गेलहुँ, हम मतलब जे प्रधानमंत्री भऽ गेलहुँ, हम सांसद भऽ गेलहुँ, है ने। ओहिसँ तऽ देश नाश होइ छै ने, नगर नाश होइ छै ने। इच्छा पूर्तिके लेल है ने, अपन महत्वाकांक्षा पूर्तिके लेल अपन एकटा मतलब ओहिसँ नहि। ओ तऽ अहाँके किया बजैथिन, हम तऽ रमेश, लेकिन रमेश जी छथिन अपने, रमेश सिंह पूर्व सचिव अखनो सक्रिय छथिन आ हुनकर सक्रियता से एते काज भेलिए जे एखन टेंडर भेलिए। लेकिन ओ लिखै छी एडीबी प्रोजेक्ट, तऽ अपने कहली तऽ कोन जुलुम भऽ गेलै कि ओकरा इहो नहि बुझल छै जे कोन प्रोजेक्ट छै, ई आईयूडीपी प्रोजेक्ट छै, तैयार भेलै आईयूडीपी नहि बुझली। तऽ एकरा जे मेयर छै अहाँके कहै ओहि दिस ओ बैसबे नहि करै छै। हमरा ओ कहने छथि जे टीम आयल छै भेटऽ के लेल, ओ हमरा से भेटऽ के, हमसब 9 नम्बर में सरस्वती टोल में बैसल छी। ओ कहलखिन जे ओहिठाम सब जायल जाय, ओहिठाम से आयल जाय आ तब एहिठाम फेर बात करब। 1 घंटा बैस के ओ एलखिन, काठमांडू जायके रहै तऽ कहै जो कथी कहियौ देखियौ, कहलखिन जे अबै छै, गेलियै 1 घंटा बजे, कहै आब अबै छी ने, आइ रहि जाउ ने। अब बताउ हम ओकरा काम के लेल, हुनका काम के लेल, हम नगर के लेल, हम तऽ सचिवो से रिटायर भऽ गेलियै। लेकिन चूँकि हमरा सबके माया है, हमरा सबके व्यवस्था के लिए अपने रही, सब चीज हमसब जे छै जोगाड़ कऽ आखिर एतेक नहि मानैत रहै जे जे एशियन डेवलपमेंट बैंक नहि मानैत रहै, अपने काम कऽ देलियै तऽ ओ प्रसन्न प्रसन्न भऽ के तब 3 दिन बैस के अपने जे 3 दिन हमसब काठमांडू में बैसल छी। एहिठाम के योजना प्रमुख तत्कालीन, ओहिठाम के इंजीनियर दूटा, हम जब 4-5 आदमी अहाँके दूटा, फिर वार्ड अध्यक्ष के बजेलियै ओहिमे सही करऽ के लेल रोबर में है ने, 16 नंबर के आ 23 नंबर के, नहि बुझली जे ओहिमे सही करऽ पड़ै छै। ओ 3 दिन कम्प्लीट रहलै, राति दिन काम केलियै दूटा में, एकटा जायका के प्रोजेक्ट में जाहिमे खाने पानी के अहाँके 5 ठाम रही बनाबऽ के, एहिठाम एको नहि बनाबऽ सकली, बनल अहाँके खाने पानी के 4 नंबर में लागू नहि करऽ सकल, की जमीन छुटिया के दऽ देने छै 19 नंबर में 1 बीघा, एहिठाम अहाँके 10 कट्ठा 16 नंबर में है ने, जेना करके अहाँके बसपिट्टी में, लेकिन एको गो नहि शुरू कऽ सकल जायका के। ओ सब जे राम राम शरण सिंह एहिना के रहथिन, सरलाही के रहथिन जी एम, ओ जायका के जैपनीज सब संगे मीटिंग करके हम अहाँके ओहिठाम 4-5 दिन रहि कऽ आ ओहिमे खाने पानी के एहिठाम जे छै से प्रोजेक्ट के लॉन्ग टर्म प्रोजेक्ट जे छै से कमला के पानी से ला कऽ अहाँके एहिठाम जे कोरियन सब जे करै छै तेना अहाँके मतलब एहिठाम जे छै करऽ के रहै। लेकिन ओ सब जे छै हमरा अहाँके बुझला लगतै जे ई कथी कहै छी, लेकिन हमसब कयने छी ओकरा, कयने छी तऽ एहि 5 वर्षमे तऽ अब रहि भेलै। हम तऽ चुनाव लड़क के हमरा खासे बुझियौ एतेक परेशान रही हमसब, जतेक गाली सुनिए काम होइत एतेक गाली सुनिए, बुझलियै ने। कोरोना में हमसब सुबह 4 बजे से लेकर राति के 12 बजे तक काम करिए, एको दिन एहन नहीं हुई जे कोनो वार्ड में हम नहीं गेलिए। ओहिसँ तऽ की मतलब राहत वितरण से लेके दुनिया बाढ़ि पानी अभी राहत वितरण करी, पानी पड़ी तो हम सब सड़क पे निकलिए आ हमरा से लोग गड़ी अबै केला गड़ी अबै तऽ हम अपने कहक चाही अपने समाज के सब लोग छै, लेकिन ओहि मानसिकता के भी बदलक चाही हमरा सबके, खासकर नया युवा सबके, अहाँके समाज के हरेक तबका के लोग के जे काम जे होइ छै ओहिमे अहाँ इंटरेस्ट राखू। हम कहै छी ने, बापो दादा कहै छै बौआ कमा के खा, कमा के खेबा तऽ जे पूंजी हो जे संपत्ति हो से रहतो है ने। तऽ अहाँ कमा के खेबै तऽ अहाँके संगे जे है से रहत, बाकी चीज की जुड़ैत जेतै। तऽ कमा के खेबै तऽ कमा के खाउ है ने। लेकिन आ सोरहन्नी कहबी जे लूटू आ खाउ तऽ बहुत गलत बात भेलै ने। तऽ की हमर की अनुभव रहल जे अहाँके एकटा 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 तबका एहन रही जे काम करे से रोकली, पर्सनल इंटरेस्ट खोजली ने, नहि भेटल तऽ अहाँके मतलब जे तबाही केली, गाली केली, बेईमान बनेली। अहाँके किया एहन चीज लागैया जे अखन ओहि तरीका से जे मतलब नहि, हम पीड़ा भोगने छी ने, पीड़ा भोगने छी किया तऽ हम गलत काम करबै तऽ अहाँके तभी ने अहाँके संगे हम ककरो संगे कुछ करबै। पहिले हम गलत तरीका से कतहु से अर्न करबै तभी ने हम लुटेबै। लूट पहिले लाल किशोर जी जेना कि ई प्रवृत्ति सबके भी अंत करऽ पड़लै कि अपना सबके। जी, समय बहुत कम रहल अछि हमरा आब अपने के बीच में कार्यक्रम में, ताहि दुआरे आब अखन जे छै से कोना देख रहल छी अपने केंद्र सरकार के, अखन कोना मूल्यांकन कऽ रहल छी? देखलियै अखन अब संघ के निर्वाचन जे भेलियै है ने, एकटा नया मैंडेट गेलियै, नया पार्टी एलियै नेपाल के इतिहास में। ई प्रथम बेर देखल गेलियै जे 2/3 के सरकार जे खास कऽ बी पी कोइराला के जे 15 साल में सरकार रहै के बाद है ने, और एकटा नया सोच के साथ कहै छी आयल छी है ने। गॉड नोज हमरा तेहन एकर प्रमाणित कतऽ से होइतै जखन अहाँके नीति कार्यक्रम और जे बजट तर्जुमा जे होइ छै ताहिमे अबै छै, लेकिन हमरा तऽ कतहु नहि तखन बुझाइए। आ तथापि शुभकामना अहाँके देबऽ के छै जे बढ़िआँ करऽ सके है ने। एहि लेल जे हमरा सबके देखियौ लाइफ लाइन अपना सबके हुलाकी सड़क छी, आ बहुत समय अपनेके नहि है ने। हुलाकी मार्ग जे छै से बी पी कोइराला के अवधारणा अथवा कहल जाय तात्कालीन समय के 15 साल के सरकार जे रही तकर अवधारणा। किया तऽ हमरा सबके अर्थशास्त्र में पढ़ाई हमसब अर्थशास्त्र के विद्यार्थी जे कृषि प्रधान मुल्क, अपना सबके कृषि प्रधान मुल्क कहै, हरियो बन नेपाल को धन, तऽ ओ चूड़े वाला पार्ट जे छै तकरा बचा के राखै के मतलब ओकरा तराई वाला पार्ट, पहाड़ से नीचा के भाग जे तराई कहल जाइ छै। मधेश अपना सबके कहै छी जे मधेश जहाँ बसोबास होइ छै, संस्कृति एकटा सभ्यता होइ छै, एकटा संस्कृति होइ छै, है ने। तऽ एहिठाम शब्दोके मोड़ऽके प्रयास केलकै अहाँके, मतलब जे छै राजा रजौटा सब जे छै से एकल पहाड़ी साम्राज्यवादी सब, तऽ ओ लाइफ लाइन जे चूँकि कृषिके अहाँ मार्ग देबै बाजार के लेल जायके लेल, तखने कृषिके विकास होती। आइ कृषिके विकास भेल रहिती एहिठाम, ई अवस्था नहि होती। अगर धान चावल कंपनी खोलि कऽ कहै छी जे राजाके समयमे एना काम भेलै, राजाके समयमे ने धान चावल कंपनी खोलि देलकै, निजी व्यवसायके अहाँके बंद कऽ देलकै। तऽ की भेलै, जे चावल अहाँके हिन्दुस्तान जाइ, जे दलहन अहाँके हिन्दुस्तान जाइ, खाद्यान्न के मानि लिअ सप्लाई मतलब हिन्दुस्तान में कयल जाय, बहुत बड़ा पार्ट रही एरिया रही, हरेक जगह अखनो अहाँके ओकर जे अवशेष सब भेटत मिल सबके, राइस बड़ा बड़ा राइस मिल सबके। जनकपुरे में अहाँके 3टा छै, मटिहानी सब जगह पर 3टा राइस मिल रहे, एकटा 2टा राइस मिल तऽ हमरे परिवार में रहे, हमरे पिताजी सबके अहाँके रहे, 2टा दादा के हमर सबके। तऽ आइ आइ जे छै सारा बंद भऽ गेलै। किया बंद भऽ गेलै? तऽ अहाँ जे छै से व्यावसायिक स्वतंत्रता पर प्रहार केलियै, कृषि मार्ग अहाँके जे रहै तकरा अंत कऽ देलियै, पंचायत कालमे जे छै से पहाड़के अहाँके जंगल समाप्त कऽ देलियै, चूड़े। आइ फेर ई सरकार जे छै, जे सरकारके बात कयल गेलियै, ओ कहै छै अंतर्राष्ट्रीय स्तरके बनायब। अब कतऽसँ कोन विजन छै ओकरा संगमे से वएह बुझू। लेकिन अहाँके मतलब किनको विजन अगर रहितियै एहि देशके, तऽ अहाँ मध्य पहाड़ी मार्ग बनाउ ने, बीपी मार्ग जे अहाँके छै, जे काठमांडू से लायल गेल छै सिंधली वाला, जाहिमे बीपी के जखन पकड़ल गेली विराटनगर में तऽ लऽ गेली अहाँके ओहि दऽ कऽ लग उहे जे रास्ता से बीपी के गाँव छै दुमजा पड़ै छै अहाँके खुरकोट से आगाँ छै, ओहि सब हम दुमजा गेल रही एहि रास्ता के प्रयोग करैत, तऽ ओ गेल रही जे ओहो एकटा अहाँके मधेश के जोड़ै छै, मधेश आओर पहाड़ के जोड़ै छै, मध्य पहाड़ी मार्ग छै, ओकरा सबके अहाँ करू ने, ओहिमे कोनो दिक्कत नहि छै। लेकिन ओहिमे अहाँ जे मतलब खर्च करै छियै अथवा एकरा जे अहाँ बनेबै, तऽ अहाँ की की करऽ चाहि रहल छी? काल्हि ओली जी कहथिन जे एहिठाम जे छै से बना कऽ एयरपोर्ट जे छै से सारा मतलब बस्ती के उजाड़ि दियौ निजगढ़ के, है ने, सारा मतलब जे छै से ओहिठाम जे छै से अहाँके मतलब एक एकटा कम्युनिटी के ला कऽ बैसाबऽ के काज केलखिन ने। अखन अहाँ मतलब घर के लोक के उजाड़ि रहल छी, गरीब के लोक सबके उजाड़ि रहल छी विभिन्न नाम पर, लेकिन देखियौ जे कित्ता के कित्ता, बीघा के बीघा लोग घेर के एकटा एकटा समुदाय के लोग के पहाड़ से ला कऽ बैसा देल गेलै, आ ओ जे छै से अहाँके मालिक बनल छै, है ने। जते दूर पसरै तते छापि लेलकै, ककरो विभिन्न हिसाब से लाल पुर्जा बना लेलकै, विभिन्न कऽ लेलकै। तऽ केलकै जे अखन अहाँ शिक्षा पर टैक्स जोड़ि देलियै, स्वास्थ्य पर टैक्स थप कऽ देलियै, केकरा पर जेतै? पेशेंट में जतनी पेशेंट मरि रहल छै आ ओकरा पैसा पेमेंट नहि करतै तऽ ओ छोड़तै? ऑपरेशन करऽ के छै, कहतै पहिले पैसा जमा कर, और ओ विथ टैक्स देतै। आ विद्युत पर कऽ देलियै 50 यूनिट के बाद 5%। ई बताउ तऽ अब हरी मतलब अब ई ई ई केकरा पक्ष में अहाँके ई सब चीज? अब अहाँके सामान्य रूप से अहाँके देखल जाय तऽ 7.5% अहाँके किसान जे लोग अहाँके भूमि आइ के दिन में भूमिये एकटा एहन चीज ट्रांजेक्शन के रूप में किसान के भऽ गेल छै। एहि लेल जे किसान के खेती कऽ के और जे बाहर जाइ छै लोग काम करऽ, 50 डिग्री 52 डिग्री में अहाँके काज करै छै, परिवार के छोड़ि कऽ, माय बाप के छोड़ि कऽ लोग जाइ छै। आ कतेक परिवार में एहन देखल गेल छै जे 2-2टा जेनरेशन अहाँके बाहर में छै, आब तऽ 3-3टा जेनरेशन भी बाहर में अहाँके देखल जा रहल छै। घर में खाली महिला छै आ ओ आमदनी कऽ के कहुना घर बनबै छै, किछु पैसा जकरा नहि छै, मानि शादी बियाह करऽ के, पढ़ाई लिखाई करऽ के, किछु करऽ के, जमीन बेचब। और जमीन बेचब, देखू 90 से 95% आदमी क्राइसिस भेला से संपत्ति अपन बेचै छै, अचल संपत्ति। ओहि भूमि पर अहाँ अखन 5% लगेने छी, पहिले 29 लाख पर रहै अहाँके टैक्स, खप टैक्स, है ने, जे किने वाला के बेचे वाला दुनू के, तकर बाद अहाँ कह देब 10 लाख। ई सब 62 63 के बाद क्रांतिकारी सब एली अहाँके प्रचंड क्रांतिकारी सब अभी चाही जे जनता के मार, नहि बुझली, अहाँके मतलब जे छै 5% कऽ देलकै किने वाला के बेचे वाला के। अब 10 लाख से बेसी अहाँ बेचियौ या तऽ चोरी करियौ, राज्य के अहाँके चोरी करी, जेना भंसार चोरी करै छी, है ने। अब अखन कऽ रहल छी 7.5%। अब अहाँके नया श्रावण से लोक ई चिंता भऽ गेलै, लोक कनि सस्ते में बेच रहल छै। एहन घबराहट हम जे देख रहल छी गाँव घर में जे लोक के छटपटाहट ई छै देखऽ मे आयल जे नहि। अपने के अखन जे सरकार से अपेक्षित छलै आदमी ओहि तरीका नहीं से नहीं अखन क्लीन स्वीप देलकै मतलब जनता उम्मीदे नहीं छलै बहुत ज्यादा उम्मीद कऽ के कहलकै कोई कोनो पार्टी से जुड़ल रहे की बुझल कि जे परिवर्तन चाही एकटा लोक के माइंड से एहि बेर के पोल जे छै अहाँके काठमांडू पोस्ट में एकटा आयल छै अपने देखल जाइ छै चारि दिन पहिने और हमरा मन के बात आयल एकटा तऽ मतलब East India Company West India Company केकर सरकार छै ताहि पर व्याख्या केने छै उम्मीद से नहि जायब एकटा छै जे मतलब जे छै से ई गवर्नमेंट ई पोल जे भेलै से निगेटिव पोल भेलै कि पॉजिटिव पोल भेलै और हमसब ई बात पहिले से डेमोक्रेसी के जे फिलोसफी छै ओहि फिलोसफी में हमसब जे छै से बुझने छी एकरा और बीपी कोइराला के स्कूलिंग हमरा सबके अछि सब सब हमरा सबके सौभाग्य भेटल है देखल जाय जे निगेटिव पोल और पॉजिटिव पोल तऽ एकटा ई ई एहि बेरका पोल जे छै से कम्प्लीटली निगेटिव पोल छै पॉजिटिव पोल केकरा कहै छी जे नहि हमरा एहि व्यक्ति के मत देबऽ के ई व्यक्ति नीक छै ई काज करै छै ई कर्मठ छै ईमानदार छै है ने ई लक्ष्य के प्राप्ति के दिशा में लगातार मतलब जे छै से लागल रहै छै है ने एकटा होइ छै निगेटिव पोल जे नहि ई ककरो नहि देबऽ के छै हे ई फलाना पार्टी फलाना पार्टी फलाना फलाना उम्मीदवार फलाना उम्मीदवार फलाना उम्मीदवार ककरो नहि देबऽ के छै हे जकरा एकरा सबके नहि देके जकरा मन तकरा दऽ मतलब एकरा नहि देबऽ के छै मतलब निगेटिव पोल भेल ई तऽ एहि बेर के पोल जे छै से कोनो पॉजिटिव पोल नहि छै जे फलाना व्यक्ति बड़ा बढ़िया छै फलाना पार्टी बड़ा बढ़िया छै दऽ दै हमर अपन जी जी लाल किशोर जी आब कम्प्लीट निगेटिव पोल छै गेलै लेकिन गेलै तऽ बुझिया के सरकार तऽ बनलै अहाँ की अपेक्षा अहाँ कतऽ की दऽ रहल छी कोन चीज देलियै पहिले मधेश के बात केलियै अहाँ है ने मधेश के बात केलियै अहाँ जनकपुर के धरती पर आबि के लोग बड़ा बढ़िया रेस्पॉन्स लेलक अहाँके है ने लेकिन मधेश के की दऽ रहल छी अहाँ अधिकार के एते दिन भऽ गेलै अहाँ बहुत कानून बनेलियै ने अहाँ लगलै ने छओ छओ गो विधेयक अहाँके अखन समय बाकी छै अखन तऽ शुरुआती छै अहाँके सुनू स्थानीय सरकार के अखन नहीं नहीं बाकी कथी हम कहै छी जे अहाँ अध्यादेश के मार्फत अखन केलियै राष्ट्रपति पर दबाव देके ने अहाँ प्रदेश के गतिविधि से हम संतुष्ट नहीं कोनो प्रदेश 5 साल जनता जनता अपेक्षित छथिन जे 5 साल हम सब वाच करबै 5 साल देखबै आब 5 साल अपने सब वाच करबै 5 साल देखियौ अब बहुत बेर सब मौका दऽ चुकल छै मतलब जेना मधेशवादी के देल गेलै नेकपा नेपाली कांग्रेस सब पर देखल गेल लेकिन 5 साल आब जनता ओहि चीज के अथी में छै आब अपने के आगामी योजना आगामी अपने के की छै यात्रा हम एकदम हम अपने के क्लियर करै छी हम सब जे कांग्रेस एमाले माओवादी मधेशवादी के भी किछु अंश मधेशवादी के कते वोट देलकै 12% ने लेकिन अखन कते वोट अहाँ देलियै अखन तऽ अखन तऽ अहाँके 92% वोट देलियै ने रासोपा के मधेशवादी के 12% देख के अहाँ उम्मीद केलियै कते 100% के आ 92% देलियै तऽ चलत और हम एकटा आरोप कहै छी हमहूँ जगह पर रही ने एकटा कानून नहीं रही 24-25 टा आइन बनेलियै 6 महीना के भीतर में 35-36 टा कार्यविधि बनेलियै 6 महीना के भीतर में एकटा काज करऽ के स्थिति नहीं रही सब अख्तियार में जाके स्थिति रही किनका काज भेलै अहाँके अख्तियार के एहिठाम जे छै से की जे कतौ अहाँके लागल रहत ने अहाँ कानून मिच के काम नहि कानून रहतै तऽ अहाँके ब्यूरोक्रेसी जे जकर जीवन यापन छै ओहिठाम जे नौकरी करै छी तऽ ओकर बच्चा ओहिपर छै ने ओ कानून बनाबऽ अहाँके दायित्व कथी है अहाँ अहाँके दायित्व ओ टांग तोड़ऽ के आ गर्दन काटऽ के नहि है ने ओहिके लेल तऽ राज्य है ने अहाँके काज की है कानून बनाबऽ के आ ओहि कानून बनाबऽ मे समय दियौ ने और काम तऽ मतलब स्थायी सत्ता और अस्थायी सत्ता होइ छै अस्थायी सत्ता भेलै जनप्रतिनिधि काल्हि मानि लिअ हम नहि रही आइ कोइ छै आइ काल्हि मानि लिअ जे कोइ रहै बुझलखिन जे हमही सब जुड़ल भऽ गेलियै आइ ओ नहि छै आइ दोसर छै तऽ ई अस्थायी सत्ता अछि लोकतंत्र मे अस्थायी सत्ता होइ छै जनप्रतिनिधि स्थायी सत्ता होइ छै ब्यूरोक्रेसी ओ रहबे करतै और ओ सिस्टम में जाइ छै अहाँ ओकरा सिस्टम में कहीं चेंज करऽ के छै वाइटल चेंज करऽ के छै तकरा अहाँ ओकरा दऽ दियौ फिल इन the blanks होइ छै ओकरा भरि दियौ देखियौ केना आगाँ बढ़ै छै तब ओकरा अहाँ कहियौ तू कैले नहि कैले ई हमसब केने छी अहाँ अखनो कऽ रहल छी ओ किया नहि कर सकै छलियै जे एक कार्यालय सहयोगके अधिकार नहि छै आइ शहीद परिवार सड़क पर निकलि रहल छै 116 शहीद के अहाँके साली के बनल छै ने एहिठाम अहाँके ब्लॉक लागल छै शहीद द्वार छै ने एहिठाम बनल हमसब बनेलियै ने शहीद द्वार हमरा सबके कहलक जे अहाँके अख्तियारमे जाय पड़त अहाँके राजीनामा देबऽ पड़त एहिठामके मुख्यमंत्री कहलकै अहाँ 116 शहीद के पूरा मधेश के लबै छी अरे मधेश के धरती पर हम एहिठाम मेयर छियै हम कमिटमेंट केलियै हम एहिठाम किया नहि मतलब ओकर ब्लॉक बनाबऽ सकै छियै या ओकरा याद तऽ की जे ई सब चीज के अहाँके देखऽ पड़तै सरकार के हमसब एहिठाम से आग्रह करके कहबी ने जे अहाँ कानून बना के दियौ आ स्थानीय तह सबके व्यवस्था की छै सब 753 सरकार छै ने, खाली 753 सरकार कहि देलियै। आ एकटा अहाँके मतलब जे छै हमसब एकटा एकटा डेली बेस कर्मचारी हमसब नहि रखलियै, लेकिन अखन कानूनी मिच के काज कर रहल छी लोग, है ने। अहाँ देखियौ ने, बिचौलिया सब कहै छी, अखन जगह जगह बिचौलिया छी। एहिठाम जनकपुर धाम उपमहानगरपालिका में चलि जाउ अहाँके, एहिठाम बिचौलिया के भीड़ जनता के नजर में अखनो हुनकर क्रेज छै, जनता हुनका मत दऽ कऽ जितेने छथिन। आब अखन 5 साल देखऽ के बात छै, समय छै। आब अपने के ई यात्रा केहन रहतै, मतलब आगा की सोच छै? फेर से अपने की में मतलब प्रदेश सभा में लड़ब कि अपने स्थानीय सरकार में फेर से तैयारी कर रहल छी, जैसा सामाजिक संजाल में अखन बड़ी चर्चा के विषय रहे छै बनल? अब देखल जाए जब किसी जे जनता जे छै से मालिक होइ छै, है ने। और समय परिस्थिति केहन बनै छै, देश के अवस्था भी अखन हम बुझै छी बहुत हमरा सबके गंभीर होबऽ के अवस्था है, है ने। ताहि कारण से अखन के सबके महसूसो होइ छै जे ई सरकार के जतऽ से जे छै सकारात्मक रूप से सहयोग करे, है ने, किया तऽ राष्ट्र के सवाल छै, है ने। आ तब हम भी व्यक्तिगत निर्णय के बात नहीं अबै छै, व्यक्तिगत रूप से तऽ मानि लिअ हमसब छियै, लेकिन हमसब आखिर चुनाव लड़ै छी लोग तऽ समाज के लेल लड़ै छी, समूह में जाइ छी, जनता के लेल जाइ छी। तऽ जनता के इच्छा आकांक्षा की होइ छै, नगर के आवश्यकता की होइ छै, हमरा सबके मानि लिअ अखन जे अपने सबके जे जे एखन मीडिया सब चीज सब सब चीज के स्थिति परिस्थिति देख के किछु करऽ के, और हमसब कोनो मतलब सीजनल पॉलिटिक्स के लिए से बात नहीं छी जे आइ राजनीति केलहुँ फेर काल्हि व्यवसाय करब, काल्हि फेर नौकरी केलहुँ, फेर आइ राजीनामा दे के एली अथवा रिटायरमेंट के बाद ई कऽ रहल छी, आ अथवा मतलब जे छै से देश विदेश भी गेलहुँ, यूरोप अमेरिका में ढोआ कमेलहुँ फेर एलहुँ। मतलब देखियौ जे शुरू से विद्यार्थी काल से चर्चा कयल गेलियै, विद्यार्थी का हम तो 8 क्लास में रही, कामेश्वर कुशेश्वर में रहली, हम सर जेल में रही, है ने। 14 दिन जेल में हमरा सबके विषय पड़ल रहे, ओहि समय हमहूँ 8 क्लास के विद्यार्थी रही, है ने। तऽ ई एहि हिसाबसँ हमसब जुड़लियै, हमसब विद्यार्थिए रही तऽ 6-7 बरस जेल बैठलियै, है ने। शारीरिक यातना हमसब सहलियै बहुत ज्यादा, है ने। लेकिन हम फिर मधेश आंदोलन भेली, संजोग से कल प्रजातंत्र अयलाके बाद फिर हमसब ट्रेड यूनियन में जुड़ि गेलियै, मजदूर आंदोलन से जुड़ि गेलियै। मान लीजिए डिफरेंट सेक्टर के मजदूर सबके संगठित करय में, ओकरा सबके अधिकार के बात करय में तो लागि गेलियै। फिर तकर बाद मधेश आंदोलन चलि एली, तऽ हमसब संघर्ष से देख रहल छी, तऽ कामो करै संघर्ष छै। अपने सत्ता और संघर्ष के जे संगे नहीं रखते, अब सत्ता मानि लीजिए हम मेयर भेलियै स्थानीय सरकार के, एक मिनट के मानि जाए, तऽ हम जे संघर्ष नहीं करती तऽ ई परिणाम अयतियै नहीं अयतियै। हम जे कहऽ लगली जे यूरोप के चाहे रशिया के अपने के मास्को, चाहे ब्रिटेन के अपने के लंडन, ओहिठाम मेयर बनेने छी। तऽ हम की कहऽ चलियै जे एकटा संकल्पित व्यक्ति एहिठाम राष्ट्रपति या प्रधानमंत्री आके नहीं बना देतै कोनो नगर के, ओ समग्र ओकर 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 जे छै से बिग प्लान सब हेतै, जेना कहलखिन इंटरनेशनल हम हाईवे बनायब, है ने। ओ हम कहतै जे एहिठाम एगो काठमांडू पालिका हम कहतै बनायब तऽ बनेतै, ओहिठाम के पालि महानगर के बनाबऽ पड़तै। तऽ एकटा संकल्पित और प्रतिबद्ध व्यक्ति के अहाँके जरूरत होइ छै। ताहि कारण से की छै जे आबऽवला समय में देखबै आम लोक के धारणा की होइ छै, तऽ हमसब जे छै से राजनीति के निरंतरता पद में छी तैयो नहीं छी, तैयो लोक के संगे छी, आम लोक के संगे छी, आम जनता के संगे छी। इंटरेक्शन विभिन्न हिसाब से होइ छै, पार्टी के संगठन से होइ छै, से बात नहीं छै, हमरा सबके पार्टी के संगठन के माध्यम से होइते छै, पार्टी के मीटिंग सीटिंग आदि इत्यादि सभा सोसाइटी सब होइते छै। एकरा संगे संगे अहाँके शादी विवाह, मरण हरण, पूजा पाठ, ई सब में सुख दुख, बाढ़ी पानी, ई सब जे होइ छै लोक के, तऽ ओहि सबमे जे छै हम जुड़ के रहै छी। आओर हमरा सबके हमेशा रहिए जे हमसब खास कऽ अपना नगर जे हमरा सबके उपमहानगर, इहो बेईमानिए कयल गेल छै तऽ महानगरके उपमहानगरमे राखि देने छी। अपने सबके बहुत बात जानकारी हैत जे महानगर होतै तऽ एकर सुविधामे किछु बढ़ोतरी हेतै, है ने। एहिठामके जे बजट बजटिंग वगैरहमे भी किछु बढ़ोतरी हेतै, तऽ किया ने किया मतलब जे छै एहिमे बेईमानी कयल गेलै। आओर एहिठाम अपनेके लैंडफिल साइट बहुत भी जरूरत है ने। ओहि समय में हम एक आशा ई भेलै जे अपने मतलब अपन उम्मीदवारी मतलब अपने देव आगामी दिन हम ई कहलहुँ जे एहिठाम से देखियौ अभी तऽ मध्य प्रदेश के राजधानी छी, उम्मीदवारी अलग चीज भेलै। अब अखन तऽ हमरा से फिर बहुत लोग के अपेक्षा हमरा सब बाजारो में घूमब कने दिक्कत भऽ गेल। ओहि लेल तऽ पद चाही ने, पद तऽ जरूरी छै ने, पद पर जेबी तकर बादे ने एहि चीज के निरंतरता देबी अपने, स्वाभाविक छै। लेकिन चिंतन पहिले जरूरी छै, पहिल जरूर आवश्यकता छै चिंतन। और हमरा सबके एहिठाम के पूरे मधेश के जोड़ऽ वाला जगह जनकपुर धाम उपमहानगरपालिका महानगरपालिका के रूप में परिणत हुए। एहि सरकार के भी हम आग्रह करबै जे जनकपुर धाम के महानगर के रूप में घोषणा कयल जाय। स्थापित कयल जाय। अपॉर्चुनिटी छै एकटा, है ने? अखन संरचनागत भी तैयारी सब भऽ रहल छै, से सब वर्ल्ड हेरिटेज के जे प्रक्रिया छै, ओ पूरा टोटली अपना सबके कार्यकाल के छै। ओहिमे एकटा प्रश्न देखल जेतै, गुरु शिष्य परंपरा हमसब नगर सभा से निर्णय केने छी 76 में, ओहिमे ओहिमे उल्लेख छै, है ने? जे जे निर्णय हम अपना सबके कार्य ओहि समय में टाइम भेल छै, ओतबे पर अखन एकटा मीटिंग कर सकल की मुश्किल से, तऽ ओ जे छै से अहाँके ओहिसँ बेसी हमसब काज कऽ चुकल छी। तऽ ईमान संघ सरकार ईमानदार हुए तऽ ई आगाँ बढ़ि जेतै। एहिठामके तऽ मतलब जे छै से डेड पोजिशन छै एहिठामके। उपमहानगरपालिकामे तऽ जाकऽ चूँकि एकटा प्रक्रिया रहै छै, तऽ जाकऽ बैठक केलकै, नहि तऽ ओ ओहिठाम से कोनो जे छै संघ सरकारके ईमानदार हुअ पड़लै एहिमे। तऽ ई सब छै। बहुत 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 धन्यवाद देवत साहब अपने के। हमरा सबके समय रहत आगामी दिन में हम सब बातचीत अवश्य करब, और अखन उनका धन्यवाद देब। एहि कार्यक्रम से विदा लेब। नमस्कार जी, बहुत बहुत।